जय मैथिली। आइ हमर जन्मदिन के शुभ अवसर पर, जन्मदिन तऽ परसुए छलै, आइ एकटा छोट छिन पार्टी अरविंद भैया के ऑफिस पर भऽ रहल अछि। तऽ थोड़ा एंजॉय कऽ रहल छी। एखन अरविंद भैया सब आबि रहल छथिन, रियाज करै छथिन बगल में। देख सकै छियै, जितेंद्र भैया एकदम पनीर के सब्जी आ चावल बनि रहल अछि। उम्हर गोविंद जी छथि, पुष्पित भैया गाबि रहल छथि। और अहाँ सब ई वीडियो हमर पेज गौरव मैथिली मनोरंजन मंच पर चढ़त और अथा प्यार स्नेह देबै। छोट छोट ब्लॉग बना के अहाँ सबके बीच दैत रहब और बस एहिना प्यार स्नेह हमरा दैत रही, हमरा सब छोट छिन आदमी के। बाकी अहाँ सब एंजॉय ली। और वीडियो में छथि डॉक्टर साहब जी, पाछा को के डॉक्टर साहब, अपनो मुँह देखा दियौ अहाँ। हमर सबके संगे बहुत रहै छथि, बहुत दिन से छथि, एकटा दोस्ती भाव और इएह एकटा जिंदगी के आनंद छै और किछु नहि छै। आइ सब आदमी रियाज के मूड में छी। अरविंद भैया सब आबि रहल छथि, वर्षा जी सब सब छथि। बाकी एखन पुष्पित भैया के गीत सुनि रहल नमस्कार छी। मिथिला, समस्त